अगे एना किया करै छी? उ तो बुझलियै सबके भतार जा है दिल्ली पर बाहर, तो हमरो बहु हमर बहु ने चलि गेल बम्बई गे, तोर तऽ भतार गेल, सबके भतार जा है कमे। अगे चढ़ली जवानी में घूमे छै छूटा, हमारा बुझाइ छै मन करै छी तऽ उखाड़ दै छी खूटा। बोलना गे तोरा को की चाहिए, बड़ा चाहिए। अगे सब मिलतो, अगे अगे तोरो भाता रहितो बो बो करतो, टेंशन नहीं ले आ चल ले चल ला। की करबो सब कैसे ऐसे दुख है दिल तोरे, सबके भाता रहितो बुझली। चल ला आ तोरो आयो तोरा भातार से मिलेबो, चल ना बो बो कर तू चल ना। अगर भाता नहीं तो यारबे से मिला देबोगे, टेंशन नहीं ले। जा कछुआ रहते तो कमी रहता, अगर बत्तू नहीं मिलता तो हम ले नो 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 चल की बोला हो भैया? आई बकरी के लेने घूमे अरे बउआ। ओ की करिया भाई, तो चरबो नहीं करे बोलू। जा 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 नहीं चरे हो। ओ ई चर देखे छ, ई चढ़ल जवानी, अगे चढ़ले जवानी में घूमे छै छूटा, एकरा मन करे चाचू खाड़ ले चाचू ऊ वाला चाहिए, ऊ वाला चाहिए। हां देखे छ केना कर रहल है, गाछी में किया एकरा बुआ रहल छै कि ल देबी ओकरा ऊ ऊ वाला करवाबे। ओ हम कहलिए कि जाय छै चरा लेबा, मिल जेते बतू त ऊ करवा देबे। करवाबी बतू कहां से, तू कहां से बतू एते? बतुओ वाला नहीं है, घूमत रहे रास्ता पे गांव घर में त लोग एते त मोटका लाठी ल ले सारा ओकरा खेंगारी लगे। हां कहलियो बतू के छोड़, एगो बगले में जो ना अपना गाछी के ओई बगल टब्बी ना एगो बाबा जी है। ए दोस्त हमर वाला नहीं भए जेतै, बाबा लंग जो अंतर मंतर से खूब तो एके बार तोर बकरी गाभिन भ जेतो। जो बाबा जी दत्ते भए जेतै, बाबा जी एके मंतर में ओकरा गाभिन क देथिन, कर देतै। हां ए चलान दिखा दिया पागल छ तू, जो ना यहां से सीधे चल जो, सीधे से इधर कट जइया, आम के गाछी नहीं हो, आम गाछी, हां उहे ठाम बैठल ओकरे उहे पे स्थान है। हां जो जो चल बकरिया तोर सेटिंग ले गेलो, आज पूरा आइ में पेट में दुगो बच्चा रहतो। आ चल चल सब जोगाड़ भए जेतै। सरवा बकरियो तोरा से डराय सब कर देली, की करे तरबर तरबर नहीं कह देली एकरा की। ए एकरा जब झाड़ी में लागल उधर से आबै एकरा मन नहीं करे के मार तोरी में झाड़ी में की लो करे लगल छली रे। ए चरबे लागलिए दोस्त, चरबे ला हम साला चल तोरा पे साला कोनो भरोसा नहीं। की करी की करबी के करो कोनो ठोर ठिकाना नहीं है, साला झाड़ी में नहीं ल जान बकरी के साथे की करने होते नहीं करने होते से नहीं जान, बुझियो तैयो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, राधे कृष्णा राधे राम, हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीता। बाबा बाबा। हाँ हाँ बच्चा क्या समाचार है? बाबा दुख के मारल है अपने के पास। दुख के मारल? जब दुख के मारल ही तो हमरे यहाँ सब आता है। की कहूँ बाबा टोटो ले लिए सब अभी तक लगभग किस्त पूरा न होई छै। फोटो किसका फोटो लेगा? हमारा फोटो लेगा ना बाबा, टोटो टोटो हम बेचते हैं। हम बाबा जी हैं, साधु महात्मा है, तपस्या कर रहे हैं जंगल में बैठकर, टोटो कहाँ से देंगे तुमको? ना बाबा ले लिए हम ना तो किस्त न होई छै जमा, कमाई न होई छै बाबा, एतबार है आई से कमाई न। और टोटो लिया है तुम? टोटो ले लिए बाबा, टोटो किस्त पर? किस्त पर तो चलता नहीं है ना बाबा, न होई छै आमदनिया, आमदनी नहीं होता है। कुछ उपाय और लगाइयो कम से कम। तो आज तुमको कैसे होगा आमदनी? एतबार को चल कहीं चलता है कुछ हो ना बाबा? तो न चले छै, कल कारखाना सब बंद हो जाता है, सरकारी दफ्तर अफसर सब सब बंद हो जाता है, तो इसीलिए नहीं चला होगा आज। अंदिना चलता है ना बाबा? समस्या खड़ा भेल है, अपना ही केना करबै सब दूर करियो। टोटो में कै गो सीट है? हाय 3 गो सीट बाबा। 3 गो है तो 3 3 9 गो सवारी होना चाहिए। कहाँ से कहाँ चलाता है बाबा? न होई छै ना, ना होई छै ना। बैठो बैठो। तुमको जो है से टोटो का समस्या जब लिया था एक दो दिन खूब चला होगा। हाँ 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 चला था ना? हाँ, खूब चला, खूब चला होगा। उसके बाद दिक्कत हो गया, कुछ दिक्कत हो गया। हाँ अब समस्या का हल हम निकाल रहे हैं। आप नहीं ना हल करबै उस पर। तुमको जो है तो कुछ जादू टोना तुम पर मार दिया है, बगल वाला, बगल वाला तुम्हारा घर के बगल वाला। तो बाबा कुछ करियो ना। आइ बाबा लगन दे। ये बाबा ये बाबा ये बाबा ये गोर लागै छी बाबा। खुश रहो खुश रहो खुश रहो। ए ए ओ साला हटाओ हटाओ। ए बाबा साला कहीं हटाओ। ए बाबा की कहू दुखक मारल लेलु अहाँ लगन यो। तो तुम इसको कहा ले आया? एकरे लेते लिए यो बाबा। देखो देखो इसको क्या समस्या हो गया। की कहूँ बाबा बतू दे कल जाए। चेलार इसको काहे लाया है? बाबा बोबो बाबा बाबा बोबो बस बेहुदा कहीं के हमको जो बोबो रहेगा। बाबा बोबो पागल है सर, पागल है पागल है। बाबा जी को बोबो कहता है यो बाबा बो। अब बाप रे बाप ई सारा मंगरुआ केन बाबा लगन भेजला हमरा। ए चेला देखो तो साला बोबो कहता है हमको। ए क्या समस्या रे बताओ। बाबा एकरा पाल खियावे खाए ससुरा कहीं के। रे तो हम बाबा जी है कि बोकू बोतू है जिसको पाल दे देंगे हम। उहे के ते टेंशन रहलू अहाँ के कि बाबा हल्ज कर देता। ये बाबा हल्ज कैसे करेगा? हम यही इसीलिए यहाँ बैठे हुए हैं। इसको बच्चा नहीं होता बाबा। ये बच्चा इसको ब्याह करेगा तब न बच्चा होगा। कितना बार ब्याह कराए तभी भी नहीं होता है। इसका साय कहाँ गया? साय गया दिल्ली। ससुरा कहीं इसका साय दिल्ली चला गया। हाँ बाबा पहली बार सुनते हैं कि इसका भी साय दिल्ली गया है। दिल्ली गया है कमाने गया है। हाँ कमाने पैसा। ये तो आएगा तब नहीं अथी होगा। आया था 2-3 दिन के बाद गया है, कल ही तो गया है दिल्ली। तो तब से ही परेशान है। हाँ तभी से बो बो कर रहा है। साला जी बड़की समस्या है चलाई साला आजकल तो इसका भी मैं मतलब साय दिल्ली चले बकरियों को। गुरु जी देखियो देखियो की होते से देखै छै बाबा। ओकरे टेंशन हमरा दिमाग में अटकल का की कहूं। एक काम करो हो जाते हो जाते हल। सुनो इसका समस्या का हल है तुम हमको दे दो, ठीक है ना? दे दो और उसके बाद जो है 3 महीना बाद हमसे भेंट करना। बाबा इसको दोगे तो निकल जाएगा। अरे समस्या कहले यानी 3 गो बच्चा के साथ हम ए बाबा ए आ गया बाबू ते लिखे दे बाबा। आनंद रहो आ गया जोड़े से 3 गो 4 गो कह दे 4 गो 4 गो हां 4 गो। आ कहिया अब बोलू ना हमारा रानी के लेल बाबू के 3 महीना 3 महीना बाबू 3 महीना केना रहबे एकरा बिना यो बाबा? रहना होगा चला किसी तरह रहना होगा। 3-4 गो बच्चा चाहिए ना। हाँ बाबा 4 गो बच्चा चाहिए और 2 गो पिल्ला चाहिए, एगो 2 गो पिल्ली। ये पिल्ला पिल्ली कुत्ता है ये? वही 2 गो बत्तू चाहिए, 2 गो पाटी चाहिए। अरे खसी या पाटी चाहिए। हाँ हाँ ठीक है हो जाएगा। ए बाबा कर देबे ना। अरे हो जाएगा हो जाएगा। बकरी खाली कुछो नहीं करबे अनसान। ससुरा देखो चेला क्या बोल रहा है। कुछ नहीं होगा बाबा सब हल ठीक कर दे। समस्या कर दे ना भैया। हाँ कोई ठीक है ठीक है। गोर लागै छी। एकदम खुश रहो। गोर लागै छी बाबा। आनंद रहो आनंद रहो। गे रानी मिल मिल लो। अरे तोरा एते सने से हमर दे गलै छौ गे। कोई बात नहीं। अगर केना छोड़ के तोरा हम जइबौ गे 3 महीना गे जा। 3 महीना केना होतो रहती? 3 महीना 3 दिन समझो 3 दिन समझो 3 दिन 3 दिन। हां अब बाबा 3 दिन। हां भेज दे ना बाबा। भेज जाएगा भेज जाएगा। ठीक है जा छी बाबा। हां खुश रहो बाबू। बा 3 महीना केना रहबे बा। चला एक काम करो तुम हमारा साथ दो, ठीक ना? ठीक है। तुम्हारा समस्या टोटो फोटो वाला गोली मारो तो हमारा शरण में आ जाओ, हमारा काम करो और माल कमाओ। हाँ बाबा हाँ बाबा एकदम एकदम खुशी से अली हन एकदम। अब इसको अंदाज लगाओ जो कितना में बिकेगा। 3 महीना के हम टाइम दिए हैं। हाँ, हाँ, ससुरा को हम भेंट देंगे 3 महीना। तो बुद्धि लगल एक नंबर। भेंट देंगे कहाँ से कहाँ चल जेबै फिर? कहाँ से कहाँ चल जाएंगे? कितना में बिकेगा कम से कम? बाबा बिक जेतै 250-300। 250-300 का? अरे खस्सी का मांस जानता है कितना महंगा है। तो बाबा उतना न न लेते बाजार में। अरे तो कम से कम 1000-1200। बाबा बकरी है तो फिर उतना दाम न न। ठीक है चलो यह काम करो, इसको बेच का माल कमाओ माल कमाओ हमरा सब छोड़ दो। आ ओकरा बाद जे है से इहो सब करता है पीबो करता है। तनी मानी बाबा तनी मानी। राम राम हमसे हट का पीना बाबा अलग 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 अलगे पीना। हाँ हाँ तारी पीता है कि महुआ वाला? बाबा सब कुछ खींच ले। महुआ नहीं पीना, हल्का हल्का बाबा, लत खराब कर देता है। हल्का हल्का वो लाद गाड़ सब खराब कर देता है नहीं, साला वो। बाबा हल्का हल्का। ठीक है चलो चलो, इसको बेच देना है, चलो।